देखी है यहाँ छे सलेस राजा के बुझली कि ने फुलबाई भीतर में चल तोरा सब कुछ देखा दे है कते हरियाली वातावरण छै बड़ी नीक छै बुझली कि ने। ई मेला बैसाख के 1 गते लगै छै, बड़ी एकदम भयंकर मेला लगै छै, एकदम तूफान रहै छै। ई लॉकडाउन के कारण से एहि पाली मेला नहीं लग सकलै छी, ताहि दुआरे घास बीस भऽ गेल छै। लगे दाजू मेला ई 1 गते बैसाख 1 गते लगै छै बुझली कि ने। प्रख्यात एकदम प्रख्यात ठाउँ ई ठाउँ छियै, ई अपनो के नेपाल के बहुत पहचान ठाउँ छै कि एकदम नीक ठाउँ छै। एहिमे कोन कोन मंदिर है दाजू? एहिमे 2टा मंदिर छै, तोरा राजा सलेस के आ तोरा मालिन के मंदिर छै। चल अगाडि तोरा देखा देबो। एते झोखरा सब कते में डर नहीं लगे? नहीं किछो के डर नहीं, कथी के डर? दे जा पवित्र स्थान छै, जे कोनो चीज के डर नहीं, मजा से लोग घूम फिर आबै छै, कोनो चीज के डर नहीं। तू कहियो नहीं आयल छी ने तऽ तोरे द्वारा तोरा जानकारी नहीं छौ। बाप रे एहन मेला लगल रहै छै, पे छोड़ि दै तऽ बाप रे। ई अखन तऽ झाड़ झूड़ दुनियादारी सुधै छै, कते फोहर उर छै। ए ओहि टाइम में तऽ बड़ सर सफाई रहै छै। अरे तू ई रोड सब कहिया बनलै तऽ दाजू? ई भरखरे तोरा यहाँ साल में लगै छै लगभग बनल छै, हमरो जानकारी नहीं छौ। हम भरखर एलियै बुझली कि ने तोरे देखैके लागि, ताहि दुआरे हमरो ओते जानकारी। देखी मंदिर देखी श्री मालिल गबर छियै, देखी एहि गोरमुर लागि गेलै, एहि चप्पल खोलि ले बुझली कि ने, आ गोरमुर लागि गेलै के मांगि मांगि ले। फूल कतऽ फुलाए दाजू? ए यहाँ दुनू गाछ में रहै छै। लत्ती देखै छी? लत्ती गाछी तऽ टूटि गेल छै दाजू। ए टूटल ई इसके साइड घाट में टूटल है बुझली कि ने। यहाँ मंदिर में ई दुनू गाछ में रहै छै फूल, दे बढ़िया फूल रहै छै कि छोड़ि दे। बाप देखबी तऽ देखते मन लगतै। गोरमुर लागि गेलै। देख ले बड़ी नीक छै, ई देखने छी बुझली कि ने। कते शान्त वातावरण छै जे बड़ी नीक छै जे जी। किछो देखै छियै? छोड़ा न छोड़ी बैठल छी लोग के छै। मिता कथि भेलो कथि भेलो? हैं देखी तो भैया के है चिन्है छियै एकरा के? नहीं नया आदमी सब देखै छियै हम, फर्स्टे छोटी एकरा और के। कतऽ से आयल है ई सब? कैला आयल है धर्म स्थान में? देख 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 हमरा अपने अचम्म लगे ओइ छी को। चलो न पूछे छी सब आगे आबि के एना एना करे धर्म स्थल में ओया लोग अब अपन मनोकामना मंगेला कि इहा काम। चल तऽ जाके पूछ पाछ करै छी जेबे। चल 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 देखाइए दै छियै। चल पहिले देखैत रहत से कनक कनक करे बुझली कि ने, आ तब ओ तऽ कथी कथी करतै तब अपना मिता हे हे देखी छोरा बड़ी कनक कनक करै छै, कनक कनक बुलुक बुलुक करै छै। चल अपने के मनहर बुझली के से दाजू? हे कोइ छै ओहने लफंगा लोग के छोरा और छै बुझली कि ने। देखी चल अपने के मनहर खेला पर बुला। ए ए ए रुक रुक चल तऽ जाके पूछ। हां तोरे कहै छौ रुक तक कथी कहै छै छोरा और देखी छी। ए ए रुक ना, हल्ला कर ली तोरा और के केना ना सुनली? केना भाई ओहने आप चलि एलै, ओहि से आप घुमा फिर के चलि जाना जाइ छै। कथी कोनो काम दैवी के स्थल छै कथी छै? कथी भेलै छै? तू सब कथी करे ला आबै छी एतऽ? कथी करे छलियै? एहने घुम फिर करे आयल छलियै। कथी करे आबै छी? कतऽ कोन काम घर? कोन काम घर छै? लाने घर छै। कतऽ रहतै घर? लाने काम घर, लेकिन हमरा और के तऽ फर्स्टे चोटी आ देखलियो आबै छै छी। ले एहि चोटी तऽ हजारो चोटी चलि एलियै। तोरा यार हम कहै छियौ एतऽ बार बार तू कथी ले आबै छी? हमरा कोनो कैला नहि आबै से कोनो पहिने कैला नहि आबै एतऽ आबि के नहि, एतऽ एनाइ जरूरी नहि बुझली। कथी ला कथी ला घुमा फिरे नहि आबि सकै यार? हमरा मगज जे गरम हेतौ ने तऽ बहुते बड़का बाबा कथी करै छी? कथी ले आबै छी से कर। देखै में तू शरीफ घर के लगै छी, लेकिन तोरा बुझाइ तऽ बुझा बिगड़ल घर के लोग छै। बिगड़ल नहि रहती तऽ तू ओतऽ अथी केना केना करे? देख कथी भेल होय तऽ गप कहै छै, तू चुपचाप रह नहि तऽ देखिन कथी कहै छै। तू सुधरल घर के रहती तऽ अपना घर में रहती, बिगड़ल घर के रहती कथी ले आयल छी एतऽ? हम कहै छी तोरा, हम कहै छियौ नहि कर। ई हाथ आप केला पड़े धगले धगली करै छी केला? कथी छै कथी छै कथी भेलो तोरा? तखनी से चुप छै से बुझै छै के है? चिन्है छ? नहि चिन्है छै। के दाजू है? आप बुझलियै ना तऽ तोरा हम कहै छियौ तऽ तू हमरा कथी ले कथी से गेली? दाजू छियै या? दाजू दाजू फोन कर दाजू छ फोन कर पुलिस बेसी बुझै है कथी बेसी बुझै यार? हम पूछ लियो रहू ने। हां कथी कथी अरे हाथ ओला राख ना, झगड़ा नहि करे। कथी पूछे तू कथी लीला करे ला आबै छै? लीला कथी लीला? अरे जे भाई बहन आबि सकै छै सका बहन, हमरो के दुनू गोरा भाई बहन छै, मतलब एते आयल छै घुमै फिरै ला, हमरो के एना करै छी। दोसर गोरा जाय में तोर कथी करैत छी? नै त जान के पकड़ भाई बहन भेली की साहस करै गलत नहि कथी करै छै? एते हमरा और के एते हमरो के घुमा फिरै आयल कथी करै आयल छी? हमरा और के रेख देख में आयल त दोसर गोरा के रेख देख में जेने समझै तेने हमरो के समझै छी। अरे फोन कर दे ना बुझाय पुलिस के फोन करबै बतायो। हां देखै छियै आदमी के निकलू वास्तव में भागबै भाइयो बहिन जकाँ लगै छै। छोड़ दियौ सर आब आबै है तऽ कथी करबै हम अहाँ बेकार न बेकार तऽ मारि तारि खा लेब। यो गाड़ी रोक पर भाग गेलै दाजू ओकरो के लफुआ। ए साला सुन ए कत हां लफुआ छियै ए कत जाइ छी भागै छै ए साला सुन रुक न ए रुक न आबै छौ बौ आबै छौ रुक। कहलियै बड बढ़िया गेलियै तऽ मारि खिया देलियै कैला हो एक खबर मारि खा लेलियै हमरा। ओहे तरीका के देखबी तऽ नहि कहबी भाइयो बहिन के रिश्ता खराब कर देबी तू। हम तो ओतऽ आबि के बैठल रहै छी देखैत रहै छी नखरा केहन होइत रहै छै एतऽ रंग बिरंग के आबैत रहै छै तऽ नहि पूछपाछ करियै हमरा तऽ मगज छलो। गुरुजी हो आ पुलिस डंडा तऽ केना हेतै अगर जे कहूँ अपना और जेना बैठल छी अहाँ तऽ गुरु छियै आ ककरो छोड़िए कहलक हमहूँ घुमबै तऽ अहाँ गुरुजी हमरो गे पीटे लगबै यौ। तोरा अंठी आदमी देखतो तऽ झटिए तू बुझलियै। अहाँ गुरुजी तऽ अहाँ नहि पिटबै हम केना के हम पीटे ला जाब हम कोई आइ तक पीटे नहीं के रोक नाम है हमर बुझली। गुरुजी गुरुजी छी तऽ कनि सिगरेट दिअ ना। तू सिगरेट पीबे कान के जेर में जे लगतो ने हमर अगाड़ी में सिगरेट पीली तऽ कि एहि कान के गुजियो दऽ के निकलो तऽ था नहीं लगतो। गुरुजी एकरा समझा दे सिखा दे बुझली हमारा गाड़ी में आइ तक हमरा से सिगरेट तिगरेट नहीं मांगेला बुझली कि ना हम पिए अपना लागी। मन गिर पड़ल या की कहै छै मारि खिया देली हमरा। ले छोड़ पुलिस के फोन कर देते ते दुआरे अपना और के आप छुटो के घुमत से भजो नहीं त कहूं चल तो गाड़ी अपना सब बुझलियै ना। चल।